बौआ हमर पढ़े लिखे करतै नाम रोशन हो, सीएम बनतै पीएम बनतै करतै नामवा रोशन हो। बौआ हमर पढ़े लिखे करतै नामवा रोशन हो। कहलियो बौआ स्कूल जाइ छ तऽ मोन दिल लगा के पढ़िह, कते मेहनत से तोरा हम पढ़ावे लिखावे छियै आ कि हमर बेटा पढ़ लिख के आगे बढ़तै। हो मम्मी, हम तऽ मने दिल लगा के पढ़ैत रहै छियै, लेकिन हे गे मम्मी, हे एगो बात कहियौ? स्कूल में छोरा सब बड़ बदमाशी करैत रहै छै। बदमाशी? हँ। हने कि तू मार झगड़ा कर जाइ छियै स्कूल में? नहि, हमरा मारतै तऽ हम ओकरा छोड़ि देबै। जा जा, स्कूल में पढ़े जाइ छी कि तू झगड़ा लड़ाई करे जाइ छी रे? ए, हमरा जे कोई मारते तऽ हम ओकरा मारबे नहि तऽ। नहीं, चुप रह के लड़ाई नहीं करे के, मन दिल लगा के पढ़े के। नानी कते सिखबैत रहे है कि हमर नाती पढ़ लिख के कुछ बनते ना। मम्मी गे, नानी हमरा 5 गो रुपया देलकै। अच्छा कोई बात नहीं, खूब चॉकलेट खवा किन किन का दांत सरा लेब ना। नानी तो दादा का पैसा बहसा देने या। हां, स्कूल के लेट होते, चुपचाप जल्दी चल। हमर बेटा के लागल मार देलकै। अरे कोई बचाओ हमर बेटा के। भगवान, हम केकरा कहिया, पता नहीं क्यों चल के हमर बेटा के लगा। अरे बाबू कहाँ जाइए, हम तो गाड़ी लगा चले ना जाने हमर बेटा के लगा कहाँ जात नहीं जात नहीं जा। रे चुनाला, रे बाबू रे। अरे चुप करा ने, कखन से ही करने जा रहल छै, करने जा रहल छै। अरे की कहू भैया, बड़ी देर से हम चुप कराबे के कोशिश कर छी, लेकिन ई चुप होय के नामे नहीं ल रहल है। कहलियो मंगरुआ। हाँ भैया। ओकरा मारबो पिटबो केलियै हन की? अरे केहन बात कर छै भैया, हम कैले एकरा मारबे पिटबे करबै? आँय, कोनो हम बुझे नहीं छै कि के है अहाँके। लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आवे भैया, दुनिया के एहन पहिला बाप छियै जे खुद अहाँ अपना बेटा के किडनैप कऽ के रखने छियै। आखिर बात की है यो? मंगरुआ, जिंदगी भी इंसान से इम्तिहान लै छै, उएह अखन हमर इम्तिहान के घड़ी छै। जे हमर लक्ष्य छलै ओहि लक्ष्यमे हम पीछा नहि हटलियै, और जे सोचै छलियै, जे चाहै छलियै, ओ आइ करि कऽ रहलियै। कहलियौ। हाँ भैया। ई जगह रहऽके लेल ठीक नहि छै। बारिश बारिश भी काफी तेज भऽ रहलै हन। तू कतहु रहऽके व्यवस्था लगा और खाइके व्यवस्था कर। अच्छा ठीक है भैया, हम जा रहल छी आ व्यवस्था केने आबै छी। एक बात। हाँ भैया। पुलिस के काफी पहरा हेतै, कियाकि जखने ओकर बच्चा के हम ओकरा पास से किडनैप कऽ के अनलियै हन, तो जरूर पुलिस के पास गेल हेतै, और पुलिस के पास जखने जेतै तऽ पुलिस एहि बच्चा के चप्पा चप्पा खोजतै। ताहि दुआरे जो, लेकिन बचि कऽ। ठीक है भैया, अहाँ घबराउ नहीं। हमरा छोड़ दिया ना, हमरा खोल दिया, हमरा मम्मी के पास दो आबू, हम मम्मी लग जा। हमरा किया बन के लगने छी? अहाँके हम बान्हि कऽ रखने छी, ताहि दुआरे अहाँ कहि रहल छी। लिअ लिअ, हम एकरा खोलि दै छी। लिअ, हम खोलि दै छी। आब चुप भऽ जाउ, आब अहाँ चुप भऽ जाउ। आब तऽ अहाँ नहि ने कनबै ने। आब चुप भऽ जाउ, चुप भऽ जाउ। खोलि देलियै, लिअ। एहन दुखाइत हैत ने हाथ? सॉरी। सॉरी हम अहाँके बान्हि देलहुँ। की कहू, मजबूरी में हमरा बान्हऽ पड़ल, मजबूरी में। बेटा, बेटा, तोरा हम केना बतैयौ कि तू हमर जिगर के टुकड़ा छै। हमरा पास मजबूरी छल कि हमरा एना कऽ किडनैप कऽ के तोरा आनऽ पड़ल, किडनैप कऽ के आनऽ पड़ल। अहाँ घबराउ नहि, आइसँ अहाँ हमरे पास रहबै। नहीं, हम अहाँके पास नहीं लब, हम मम्मी के पास जायब। हमरा मम्मी लग दो, हमरा मम्मी लग दो। हम गोल लगे छी अहाँके, हमरा मम्मी लग दो। देखू, देखू, अहाँ मम्मी पास जे रहै छलियै हन, ओहिसँ बढ़िआँ से तऽ हम राखब अहाँके। हम खिलौना सब आनि देब, हम अपन बेटाके बढ़िआँ बढ़िआँ चीज ई सब देबै खाइ लए, एते रहतै। नहीं, नहीं लब, नहीं लब। हमर के छी, के छी? ई हमरा पहचानो नहि रहल छै कि हम के छियै। ई हमरा पहचानो नहि रहल छै। जे मैं एकरा जन्म देलकै, जब उएह नहि बतेलकै कि एकर बाप कतऽ छै, तऽ हम की बतैयै? हमरा हमरा तऽ आइ तक ई देखबो नहि केलकै, तऽ केना पहचानतै? हे भगवान, हम दुनिया के केहन बदनसीब बाप छी जे हमरे बेटा हमरा से पूछि रहले हन, हमरे बेटा हमरा से पूछि रहले हन कि अहाँ के छी। हम की कहिए कि हम ही अहाँके बदनसीब बाप छी जे अहाँके किडनैप केलहुँ। लेकिन लेकिन नहीं, हम आइ सब किछु बता देबै, सब किछु बता देबै, कियाकि अगर हम नहि बतेबै तऽ बच्चाके सच्चाई केना पता लगतै? आ नहि पता लगतै तऽ फेर ई ओकरा लग चलि जेतै फेर। बेटा, बेटा, बताबू ना के बेटा छी? हम तोहर पापा छियो, हम तोहर पापा छियो। बेटा, तू हमरा एक बेर पापा कह, एक बेर बाबू कह बेटा हमरा। नहीं, हमर पापा नहीं छी। अगर हमर पापा ले तू तो हमला किडनैप कर के नहीं आनतो, नहीं चला के एते खंडल में बांध के लाइतो। बेटा, हमरा मजबूरी छला, बेटा, हमरा मजबूरी छला कि तोरा हमरा किडनैप करऽ पड़ल, नहीं तो उ तोरा कहियो हमरा पास नहीं आबऽ देतो, कहियो नहीं। उ कहियो नहीं चाहे छै कि तू हमरा पास रही, ताहि दुआरे उ सब दिन, सब दिन तोरा हमरा से अलग रखलकै। लेकिन एक बात, लेकिन तू आब कहियो नहीं जइह ओकरा पास, उ बढ़िया नहीं छै। हम तोरा अपना पास रखबो, बढ़िया बढ़िया चीज देबै खाइ लए, खिलौना आनि देबै, नीक जगह घुमाबै लए लऽ जेबै हम अपना बेटा के। बेटा, आइ तक हम तड़पैत रहलहुँ तोरा बिना, लेकिन आब एक आशा के किरण जगल हन। लेकिन तू फेर तू ओकरा पास चलि जेबै तो हम जी नहीं पायब, जी नहीं पायब। जियो के बस तू ही एगो सहारा छै बेटा। हम कखनो तोरा नहीं जाय देबो, कखनो नहीं। ओ कतबो ताकत लगा दे, लेकिन आब हमरा बेटा सँ कहियो नहीं हमरा जुदा कऽ पायत, कहियो नहीं। जल्दी दुख हमरा भगवान दऽ देलक। कहियो आँखि से लोर नहीं सुखैया, कहियो नहीं। बियाह कऽ के अयली, रसली बसली, 10 साल धिया पुता नहीं भेल तऽ गाँव घर के लोग कहे कि बाल बच्चा नहीं भेलै, बजनिया है, सब उलहन परतर दै छलक, कहै छलै एगो मुसरियो नहीं होतो। आ भाग भगवान भगवती कलकै तऽ एगो बेटा एगो बेटी भेल। जय हिंद सर। हाँ सर, हाँ हाँ सर, अभी आ रहे हैं सर। सर दूगो रिपोर्ट लिख के अभी आ रहे हैं सर। ओके सर, जय हिंद सर। सिपाही जी, 4 दिन पहले साइकिल के रिपोर्ट लिखे छलियै, मिललै साइकिल हमर? अरे बाबा अकेला हम क्या करें यहाँ पे। हाँ, एफआईआर से पूरा ये फाइल भरा हुआ है, कितने को एफआईआर दर्ज करे। हाँ, तुम चले आए हो मुंह उठा कर से साइकिल चोरी हो गई। और क्या हुआ तुम्हारा? हमार बेटा किडनैप हो गया। क्या? जल्दी से रिपोर्ट लिख लिया, हमार बेटा के खोज दिया। तुम्हारा बेटा किडनैप हो गया? हाँ। कहाँ से, कैसे? अरे हम नहीं हारे में रहे छी, हम ओते से पढ़ावे लिखावे छी, स्कूल लग के जाय छलियै हम बच्चा के, आ से हाथ से हमरा छीन के हमर बेटा के दुनू गुंडा लऽ के। किसी से दुश्मनी? नहीं, हमरा केकरो से कोनो दुश्मनी नहीं है, नहीं केकरो से झगड़ा लड़ाई है, केकरो से नहीं। अरे नैहर में रहती हो, क्या पता कि ससुराल का आदमी कोई काम किया होगा ऐसा काम? नहीं सिपाही जी, ससुराल के आदमी केकरो से कोनो दुश्मनी नहीं है हमरा, केकरो से नहीं। तो भला ससुराल के आदमी की करता है, केकरो से कोनो मतलब नहीं है हमरा। गेदा एने आता। की हम कहै तऽ छियै? कहै छियौ कि पहुन में तऽ नहि बुआ के किडनैप करवा देलकौ हँ। नहीं, एहन नहीं भऽ सकै। अगर ओकरा किडनैप करऽ के रहतै ना तऽ 5 साल पहिले करवा देने रहतै, कियाकि 5 साल से झगड़ा चलि रहल है। और वैसे भी भला कौन एहन बाप होते दुनिया में जे कि अपने से अपन बेटा के किडनैप करेते? तो ज्यादा दिमाग नहीं चला। देखिए बच्चे का नाम, उसका उम्र और एगो फोटो और पता दे दीजिए, हम एफआईआर दर्ज कर लेते हैं और खोज हम शुरू कर देते हैं। क्या? ठीक है सिपाही जी, हम अहाँके सब कुछ लिखवा दै छी, सब कुछ लिखवा दै छी, बस अहाँ जल्द से जल्द हमार बेटा के खोज के आनि कऽ दऽ दे। ना जाने हमार बेटा कहाँ होत, कोन हाल में होत, से नहीं जान। चल बाहर, चल बाहर। देख देख तोरा लेल खाना लऽ के एलियौ हन, देख तोरा लेल खाना लऽ के एलियौ हन। हम नहीं खाब, हम भूखे मर जाब, हम नहीं खाना खाब। बहुत जल्द तोरा एतऽ सँ हम और कतौ सुरक्षित जगह लऽ जेबौ। चारो बगल पुलिस के, चारो बगल पुलिस पुलिस छै, ताहि दुआरे हम अनलियौ हन। खाना छै तोहर। हम नहीं खाब, हम नहीं खाब। बेटा बेटा बेटा, बात मान, तोरा चीज खरीदबो बेटा। हम नहीं लाब चीज, हम एहिमे खाना अनलियै हन, खाना अनलियै हन, एहिमे बढ़िया सब बढ़िया बढ़िया चीज सब छै, खाना बढ़िया बढ़िया चीज सब छै बेटा, खाना खा लेने। नहीं, हम नहीं खाब, नहीं खाब। हमको जिए तो चल जाओ, हमको जाना क्या, चल जाओ। बेटा हम तोरा केना बतैयो, केना बतैयो कि तोरा पाबो के खातिर हम की की नहीं कोशिश केलहुँ, की की नहीं केलहुँ, लेकिन लेकिन उ तोरा कहियो हमरा पास नहीं आबऽ देलको। परछाई के तरह उ हर हमेशा तोरा साथ रहो, लेकिन लेकिन एहन मौका पाकऽ बेटा हम तोरा एतऽसँ अनलियौ। तू हमर जान छै, जिगर छै, तू हमर बेटा छै, तोरा खातिर हम अपन खून के एक एक लहू बहा सकै छी बेटा, खा ले। एगो बात अहाँ से पूछू? पूछ बेटा पूछ। अहाँ पहिले ई बताबू, जब अहाँ हमर बाप छियै, हम अहाँके बेटा छी, तब अहाँ हमरा किया चला के लगने छियै? आँय? एहि दुआरे बेटा रखने छियौ कि दुनिया वाला नहीं चाहे छै कि तू हमरा पास रही। ई दुनिया वाला नहीं चाहे छै कि हम बाप बेटा एक साथ रहिए। ई दुनिया वाला नहीं चाहे छै कि तोरा पता लागो सच्चाई के बारे में। जब पता चले गेलै तो एना करू ना, चलू ना मम्मी के साथे सब गोटा लब, कते नीक लगतै। आइ हमरो मम्मी से दूर कऽ देलहुँ, अहूँ दूर छी। ओ तऽ हमर मम्मी कोन हालतमे हेतै नहि हेतै अहाँ तऽ नहि जानै छियै। ताहि दुआरे कहै छी कि चलू। आ सब गोटा एक साथ लब, सब परिवार मिल जुल के लब। बेटा, हमहूँ तऽ इएह चाहै छलहुँ कि सब आदमी एक साथ रहू, लेकिन लेकिन पता नहि केकर नजर लागि गेलै, केकर नजर लागि गेलै एहि परिवार पर कि बिखरि गेलहुँ। बाप कहाँ, बेटा कहाँ, माय कहाँ। ताहि दुआरे जेनाहिते जेनाहिते शीशा एक बेर टूटि जाइ छै, दोबारा बेटा जुड़ै नहि छै, तेनाहिते तेनाहिते अगर एक बेर रिश्ता टूटि जाय तऽ ओकरा दोबारा जोड़नाइ बहुत मुश्किल होइ छै, कियाकि बेटा रिश्ताके डोर बहुत कच्चा होइ छै। एक बेर अगर टूटि जाय तऽ बहुत मुश्किल होइ छै दोबारा जोड़नाइ। कहलियौ दाइ, जहिया से चूना लाल गेलौ ह तहिया से ने तू खाना पीना किछु नहि खाइ छै। जब तोहर शरीर नहि रहतौ तऽ चूना लाल के लऽ के की करबह से कहत। ला ग्लूकोज घोर के ललियै ह, कनि पी ला, कुछो नहीं देह में पिए के। ताकत होतो। हमरा नहीं पिए के हा, नहीं पिए के हा, कुछ नहीं खाए पिए के हा। आगे हमर जिगर के टुकड़ा हमर आँख के तर हमरा से दूर चल गए और तू कहे छे कैला चिंता करे छे? जेकर मुंह देख के हमरा सुबह होय छे, जेकर मुंह देख के शाम, वह बेटा हमरा से दूर चल गए तो हम कोना दे नहीं कर, तोरा की बुझाय हमरा नहीं टेंशन होइया। आय हम तोरे बता हाथ पर हाथ के बैसल रही है। पुलिस कंप्लेन के लिए तैयो कोनो फर्क नहीं पड़ता। हमर बेटा का खत्म नहीं कुछ कबू। फोन बजे, उठाई ना। के कोन नंबर है से होने से? हेलो। हाँ हेलो, हमरा पता यऽ कि एहि समय तू परेशान छै, और परेशानो केना नहि हेबे, कियाकि एहि समय तोहर जिगर के टुकड़ा तोरा पास नहीं छौ। लेकिन तू घबरो नहीं, तोहर जिगर के टुकड़ा हमरा पास छै। के छे तू, के छे तू? और ई सब बात तोरा केना पता कि हमर जिगर के टुकड़ा हमरा से दूर या हम ओकरा ला परेशान छी? आखिर छे तू के? जे अपन होइ छै ने, वएह सबसँ ज्यादा एहि दुनिया में दुख दै छै। ताहि दुआरे घबरो नहीं, हमहूँ कोई और नहीं, हमहूँ तोहर अपने छियौ कोई। हम हम एहि बात के कोनो मतलब नहीं समझलिए। मतलब ई छै कि अगर तू बेटा से मिलऽ ला चाहै छै तऽ गाँव से बाहर जे कच्ची सड़क छै, ओ कच्ची सड़क से नीचा उतरि कऽ खेती के पास में आबि कऽ मिल, हम तोहर ओतऽ इंतजार करबो। ठीक छै, ठीक छै, हम आबि रहल छी, आबि रहल छी। माय, मोबाइल पकड़, हम आबै छियौ बस कुछ देर में। हम आबि कऽ बचेबै बाद में। केकर फोन आयल छलै है? एको बेर छौरी हमरा कहबो नहि कलकै केकर फोन आयल छलै है। अब बेगर बतैले चलि गेलै। हे भगवान, हे देवता पितर, हमरा बेटी के रक्षा करिए। पप्पा, कहलहुँ कि कल अपना जब इंतजार करे छियै। बेटा, तू हरदम जे बात ला जिद करै छली हन, बस वएह तोहर मांग के पूरा कऽ रहल छियौ। हम नहि चाहै छी कि हमरा हमरा खुशी मिले और हमर खुशी के वजहसँ बेटा हमर हर हमेशा गम में रहे डूबल। ताहि दुआरे तोहर जएहमे खुशी रहतौ सएह हा सएह काज हम करबै। तोरा मम्मी के पास जाइके छलौ ने? ठीक छै, तू मम्मीए के पास जा। हम फोन केलिए हन, तोरा लै लए तोहर मम्मी आबि रहल छौ। मम्मी आबै छै हमला लै लए? ये आब हम मम्मी लग जेबै, नाम नाम, आब मम्मी लग जेबै, नाम नाम, ये ये आब हम मम्मी लग जेबै। बेटा, बेटा, मम्मी लग तो तू जाइ छ, लेकिन लेकिन हमरा कहियो बिसरिह नहि, बिसरिह नहि बेटा। ना। कियाकि हम मजबूरी में तोरा जाय दै छियै। हमरा कनिको मन नहीं है कि तू जा हमरा छोड़ कऽ, लेकिन देखै छियै तू नहि खाइ छ नहि पियै छ, राति दिन कनैत रहै छ, ताहि दुआरे हम तोरा भेज रहल छियै। लेकिन तू तू याद रखिह कि एगो बाप छलै हमर। हम नहीं कहियो अहाँके बिछलब, हम याद कऽ लेत वाला मेचा। एगो बात कहू अहाँके? कहलहुँ कि मम्मी आबै छै हमरा लै लए तऽ अहूँ चलू ने हमरा साथे, सब गोटा चप्पल बाल एक ठाम लबै। चलू ने पप्पा, चलू ने, चलू ने पप्पा, चलबै ने। केना बतैब? बतैये हम एकरा, केना बतैये एकरा। अगर ई चीज संभव रहते तऽ आइ 5 साल पहिले से हम रहती ओकरा साथ में। हे भगवान, ओही जगह के नाम कहने चले का। मम्मी, बाबू, मम्मी, बेटा, या अब हम मम्मी लग जेबै। के छी अहाँ? अरे के छी जे हमर बेटा के हाथ पकड़ ली? हमर बेटा के छोड़ दिया, हम कहै छी हमर बेटा के छोड़ दिया। ओ तऽ अहाँ नहि सही में अहाँ फोन पर में कहने छलहुँ हन कि जे अपन रहै छै ने वएह सबसे ज्यादा दर्द दै छै। अरे एहि चीजके तऽ हम कल्पना भी नहीं कर सकै छलियै हन कि यहाँ एतेक घटिया काज करब। एक बाप भऽ कऽ अपने ही बेटा के किडनैप, छी, शर्म अबे अहाँके एक बच्चा के बाप कहते हुए। हमरा ऊपर तो बहुत लालछन लगेली, लेकिन अपना बारे में नहीं सोचल ही हैं, अपना बारे में नहीं तू सोचल ही। हमरा पर में तोरा घिन अबै छौ, हम बहुत घटिया भ गेलिए, लेकिन अपना नहीं सोचल ही कि तू कते घटिया छही हैं। आज तक तू हमर बेटा के नहीं बतेले कि हम ओकर बाप छियै। हमरा बेटा के खुद नहीं पता छै कि ओकर बाप के छै। हमरा ओकरा किडनैप करे पर में तू मजबूर केला तू, और यह खातिर हम अपना बेटा के किडनैप केलहुँ। अगर अगर तू शुरुए में हमरा बेटा के अगर हमरा दऽ देने रहिता तो हम कहियो नहीं किडनैप करती, लेकिन तू हमरा बेबस केला, तू हमरा मजबूर केला, और मजबूरी में आबि कऽ हम तो अपने बेटा के अपने किडनैप केलहुँ। और सुन, हम तोरा से डरा कऽ तोरा बेटा के नहीं दऽ रहल छियौ, बस हम अपन बेटो के जे तोरा दऽ रहल छी ने वो हमर मजबूरी है। बस हम नहीं चाहे छी कि हमर बेटा हमरा सामने में हर हमेशा आंसू बहाबैत रहे। हम चाहे छी हमर बेटा कतौ रहे, खुश रहे, और यह चलते आइ हम अपन बेटा के तोरा नंग दऽ रहल छियौ। कतौ भी रहे हमर बेटा आजाद रहे, खुशी रहे। जो बेटा जो, अगर तोरा कहियो भी दिक्कत हो तो हमरा कहिहे। कहियो पूछो ला नहीं आते हमर बेटा एकरा, कहियो पूछो ला नहीं। मम्मी, मम्मी पप्पा को ला चली ना। अरे छोड़। ला चली ना अपना साथे पप्पा के। वो तोहर पप्पा नहीं हो चाचू। ना हमरा काल के कि हम कल पप्पा जी हमरा चली। पप्पा, पप्पा, पप्पा। गे दैया, गे दैया, हमर नाती हमरा से दूर चल गेल छल बुआ रे, तोरा बिना नहीं नीक लागे छल एको रत्ती नहीं हमरा। हमलो ने नीक लागे छल गे नानी, तोला जब के नहीं देखे छली मम्मी जब के तो एको रत्ती नीक नहीं लागे छल। खानो नहीं खाए चलू हम तो। अच्छा, हाँ। हमर बेटा खाना नहीं खाए छले हन? नहीं। हमर बेटा के सबे के खीर बड़ा पसंद है ना? हाँ, सबे के खीर खेबे हम। तो जाय छै मखनी बनावे ले। ठीक है, ठीक है, मम्मी। माय लाने सवेरे सवेरे। जाय छी बुआ ला बनावे सबे के खीर। अच्छा, ठीक छै, जा। बुआ के खिलो। हाँ, जा, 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 जा। नानी गे, नानी गे, हाँ, के? एगो बात तोला से पूछियो। कोन बात? कहानियो, हमर मम्मी आ पापा किया अलग अलग रहै छै? की बात छै? हाँ, आ एक दोसर से बहुत नफरतो कऽ लै छै, किया गे नानी? ई बात तोरा के कहलको? नहीं तू बताइ न, बताइ न, बताइ न तू हे हमरा। भगवान, ई कोन बात हमरा से पूछे लगले? गे दाई, गे दाई, एकरा ई सब बात केना पता चलि गेलै? अब हम ओकरा की जवाब दिए, नहीं जवाब दिए, हमरा कुछ समझ नहीं आवे। नानी बताइ न, बताइ न, तू बताइ न, किया आखिर एना कऽ लै छै मम्मी आओर पापा? आँय, एक ठन किया नहि लहै छै मम्मी पापा, अलग अलग किया लहै छै? बताइ न गे नानी। की कहियो बौआ, छोटी छोटी बात ही इंसान के जिंदगी में बहुत बड़ा बात भ जाए है। बेटी है तैसे की, अरे बेटियों के हमर गलती है और जमाइयों के गलती है। तोहर पप्पा कमाए खटाए छलखुन बड़ अच्छा बड़ बढ़िया, और तोहर मम्मी पर ध्यान नहीं दै छलो, ताहि दुआरे तोहर मम्मी लड़ाई झगड़ा करे लगलो तोरा पप्पा से, आ ताहि टेंशन से तोहर पप्पा काम काज सबटा छोड़ देलको। तोहर पप्पा दारू शराब पिए लगलो, तोरा मम्मी के साथ लड़ाई झगड़ा मार पीट खूब दंगा फसाद करो, दिन रात लड़ाई झगड़ा करे लगलो तोहर पप्पा। ताहि दुआरे तोहर मम्मी के ई चीज बर्दाश्त नहीं भेलो आ तोरा लऽ के हमरा एतऽ चलि एलो। तहिया से ना तोहर मम्मी गेलो अपना सासू आ ना तोहर पप्पा घुरि के तोरा पर तकलको। लेकिन नानी गे, एहिमे तऽ हमरा मम्मीए के गलती छै ने, आँय, छै ने? आइ तू कही इंसान कमेतै नहि तऽ खेतै केना, आँय, परिवार केना चलेतै? तू कही तऽ। सही बात कहली। आ जँ पप्पा के काम काज छूटि गेलै तें ने दारू पिए लगलै। इंसान दुई चीज सम्हार सकले है, या घर परिवार सम्हार लो या काम काज। ताहि दुआरे तोहर पप्पा ओहिया से दारू शराब पीते रहि गेलो, नहि पप्पा तोहर अयलो नहि तोहर मम्मी गेलो। ताहि दुआरे तू एते बात किया पूछे छी बेटा रे? नहीं नानी गे, एक बात कहियो। कथी? पप्पा के आ मम्मी के अपना दुनू गोटा मिला दी न। उ केना? उ केना? हाँ? अरे उ केना हेतै, उ हमला पर छोड़ि दी। अब देखी आगे आगे कऽ लै छी हम की। हाँ वीरेंद्र, कहलियै कि जे एगो हमरो लए टिकट कटा लीह। हाँ हमहूँ सोचै छियै जे तोरा साथे चलि जाइ। हाँ हाँ एगो कटा लीह। काल्हि भोरके ट्रेन छै। अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै। भाईजी, अरे ई की हम सुनि रहल छी? कतौ अहाँ निकलि रहल छी कतौ की? हाँ मंगरुआ, अब हमेशा हमेशा के लेल ई शहर छोड़ि कऽ हम जा रहल छियै। दोस्त, जते दिन के छलहुँ हम ओते दिन बात मुलाकात भेल रहलो। अपन ख्याल रखिहे। और हम तऽ कहै छियौ तूहू कोनो नीक काम काज पकड़ि ले, कियाकि एहि दुनिया में कोई केकरो नहीं छै दोस्त। पापा पापा पापा, कहलू कि जल्दी चल चलियो, मम्मी के एक्सीडेंट भ गेलै हन, जल्दी चलियो जल्दी चलियो ना। एक्सीडेंट हो गेलै? हाँ, बुरा हाल भ गेल लेकिन मम्मी के बहुत छिलिया छै, जल्दी चलियो ना। इंसान जेकरा से जते नफरत करै छै, पता नहीं किस्मतो ओकरे नु हमेशा खींच कऽ लऽ जाइ छै। हम चाहै छलहुँ कि जिंदगी में दोबारा कोनो एहन घड़ी नहीं अबै जे घड़ी में हमरा ओकरा से मुलाकात हुए, लेकिन पापा की सोचे छै कथी लेकिन उकिन करे छै, जल्दी चलियो ना। अगर हम तो मम्मी नहीं कहि रहल ये कि ओतऽ जाय, लेकिन जब एक्सीडेंट वाला बात छै तऽ कहै छै दुश्मनों के दुश्मन देखै छै। आ उ हमरा अपन समझैया या नहीं समझैया, लेकिन ओकरा लेल अखनो हमरा दिल में जगह है। अगर ओहन बात छै तऽ चल बेटा, देखिए कि ओकरा की भेलै। कहाँ लेने जा रहल छै तू? आय कहाँ की बात छै कह ना। अरे तू खाली चलल चल, अखन किछु नहि तोरा हम बतेबो। आ या चुनालाल, अरे तू तऽ कहली जे एक्सीडेंट भऽ गेलै, तऽ फेर ई एतऽ केना? अरे छोरा, तू हमरा से झूठ कहली ना कि एक्सीडेंट भऽ गेल है? कत नीक सही सलामत तऽ छै। अरे कोई एक्सीडेंट नहीं भेलै, अहाँ दुनू गोला के इकट्ठा कऽ ले दुआले एते हम झूठ बाजलियै। आ जब तक एक जगह लबै ने तब तक समस्या के हल नहीं हेतै। आ यहाँ नहीं बाजि सकै छियै, नहीं हमर मम्मी बाजि सकै, जे बाजबै छै हम बाजबै, बुझलियै कि नहीं? आ जज बन के हम छी अहाँके सामने ठला। अब अहीं जे रिश्ता, जे रिश्ता ई 5 साल में नहीं जुड़लै, ओ रिश्ता अखन तू केना जोड़ देबी? जोड़ देबै, और जोड़ हम देबै। जोड़ू के नहीं? हाँ नहीं, हाँ जोड़े के नहीं। चुप चुप, दुनू में छै कोई नहीं बात छै, जे बाजबै छै हम बाजबै। हाँ, अहें बतैयौ, अहाँ कहै छियै हम ई गाँव छोड़ि के आ छहल में जाके रहब। हाँ, जब अहाँ छहल चलि जेबै तऽ फेर हमरा बारे में सोचलियै एको लत्ती? हाँ, मैं हमर कहे के नहिले में अपन जिंदगी बिता लेबै। मैं एको बेर हमरा बारे में सोचलकै कि हमर बेटा के भविष्य की हेतै, ओकर जिंदगी के बारे में सोचलकै? एको लत्ती नहीं सोचलकै। अरे यहाँ सबके की ये, अहाँ दुनू गोटा तऽ अलग अलग रहै छियै, लेकिन ताना वाना हम सुनै छी समाज में लैके। जमहर निकलै छी गाँव समाज के लोग सब कहैत रहै छै, अरे तोहर बाप कहाँ रहै छौ, बाप के नाम की भेलो? अब अहें कहियौ, हमरा जे लोग सब पूछे बाप के नाम की भेलो तऽ हम ककर नाम बतैयै? हमरा से की बुझै छै, जकरा साथ में 5 साल रहल ही तकरा से पूछी ने, पूछी ने कि उ किया रखल को अलग हमरा से। अहाँ कहै छियै हमरा से की पूछै छै? मैं से पूछै लए जाइ छियै तऽ मैं कहै हमरा से अखन नहि पूछ। आँय, अरे आखिर हम जाके कतऽ पुछियै? जाइए पूछे? केकरो से नहीं पूछे के छै, केकरो से नहीं। जेना तो अते दिन रहली ना, तेना तो पूरा जिंदगी रहली है, लेकिन एहन बाप के साथ मेरे के कोनो जरूरत नहीं छै। मैं तोला जरूरी नहीं है तो, लेकिन हमला जरूरी छै। स्कूलों में बच्चा छब छब चिल्हाबैत रहैया, एकला माय के तऽ एकल बाप छोड़ि देलकै, एकल माय हवे अकेले रहै नहिला में। ई तऽ बपछुटुआ है, एकला तऽ कोई बापे नहीं छै, अनजनुआ के बेटा छै। तरह तरह के लोग सब ताना मारैत रहैया। मैं तू यहाँ बताही, एडमिशनो जे कतौ हेतै तो सबसे पहिले पूछते बाप के नाम, हम कतऽ छै देबै? तू यहाँ कही तऽ आधार कार्ड बने, आधारो कार्ड में बाप के नाम रहे, अगर जे पूछते तऽ हम कतऽ छै देबै बाप के नाम? अब अहें सब कहू ना, अहाँ दुनू गोटा तऽ अपन अपन जिंदगी कहुना कऽ के काटि लेबै, लेकिन हमरा जिंदगी के बारे में अहाँ सब सोचलियै? एको बेर नहि सोचलियै। जे बेटा बच्चा तू सही कहि रहल छी, तू सही कहै छी, लेकिन जेनाहिते गाड़ी के दूगो पहिया होइ छै और दूगो पहिया के सहारे ही गाड़ी चलै छै, बिना एगो पहिया के दोसर पहिया आगे बढ़ि नहि सकैया, तेनाहिते जिंदगी में एक दोसर के साथ रहनाइ जरूरी छै, एक दोसर के बात माननाइ जरूरी छै, एक दोसर पर विश्वास केनाइ जरूरी छै। लेकिन ई हमर कहियो बात नहि मानलक। और ई किया चुप छथिन? हिनकर तऽ बेटी छै ने, समझेबाक चाही ने। हैं, जहिया काम काज करै छलियन तहिया कहै छलै हिनकर बेटी कि राति दिन काम काज करै छै, पर परिवार पर ध्यान नहि दै छै। भेलै तऽ काम काज छोड़ि देलियै। आइ की भेलै? हमर अगल बगल के लोग तरक्की कऽ गेलै और हम ओतै के ओतै छियै। आहुन की करबै, हमर बेटी के बुझा सुझा नहीं आयल। हमर बेटी अपने पैर पर अपने छाव मार लेलकै। एकरा से पीछे बियाह शादी जे कलकै से रसै बसै अपन घर परिवार बसलकै, आ हमर बेटी अपन घर अपने उजार के नैहरा में रसै बसै है। आ वही कहियो पाहुन, हिनकर बेटी के कोनो दोष नहीं छै। अरे मर्द तऽ सब दिन से बदनामे रहले हन। अगर राति दिन काम काज कऽ कऽ अपन परिवार के दै, राति दिन काम काज पर ध्यान दै, तऽ कहते देखक राति दिन काम काज करै छै, कहाँ अपना परिवार पर ध्यान दै छै। परिवारो कहै छै हँ हँ अहाँ खाली काम काज करू, अहाँके तऽ बीवी बच्चा कोई नहीं यऽ, कोनो परवाह नहीं यऽ, खाली अहाँ काज पर ध्यान दिअ। कतऽ मरल जरल अहाँके परिवार कोन अहाँके कोन अहाँके चिंता यऽ? आ उएह उएह मर्द अगर पर परिवार पर ध्यान दिअ लगै, राति दिन परे परिवार के साथ रहऽ लगै, ओकरे साथ समय बिताबै, काम काज नहि करै, तऽ कहते देखऽ देखऽ काम काज नहि करै छै, देखऽ केहन कोरि छै। और पत्नी भी कहते कि 2 रुपैआ हमरा कमा कऽ नहि दैया, हम एकरा साथ नहि रहब, हम दोसर रास्ता देखब। हाँ, तऽ कमा कऽ देलकै तखनो मर्द बदनाम, और नहि कमा कऽ देलकै तखनो बदनाम। हम राति दिन मेहनत करै छलहुँ हन, राति दिन हम अहाँके कमा कऽ दै छलहुँ हन, पता यऽ केकरा खातिर? सिर्फ अहाँके खातिर, से ओहि बच्चाके खातिर कि आइ हमर बच्चा भेल हन, काल्हि जाकऽ पढ़त लिखत, कतौ बढ़िआँसँ पढ़ायब लिखायब, परिवारमे उन्नति करब। लेकिन तखन अहाँ हमरा की कहै छलियै हन? तखन कहै छलियै कि आहा हा हा राति दिन खूब खाली काज करू, हमर कनिको परवाह नहि यऽ। भेलै तऽ काज छोड़ि देलियै, छोड़ि देलियै। काज छोड़लाके बाद बैसि गेलियै, बैसलाके बाद गलत लोकसँ संगत भेलै, दारू शराब पियऽ लगलै, तऽ कहलियै पियक्कर भऽ गेलै हन, आब काम काज नहि करै छै, एकरा पर नहि रहै कि नैहर चलि गेलियै। बताउ ने अहाँ सब कि हम कतऽसँ दोषी छी? कहै छलियै कि हरदम हमरे गलती छै, बाजू ने कतऽसँ हम दोषी छी? राति दिन मेहनत कऽ कऽ कमा कऽ अपन परिवार के देलियै तऽ हम दोषी छियै? कमा कऽ दैयै तैयो दोषी, आ नहि कमा कऽ दियै तैयो दोषी। मर्द यानी कि दुनू चीज में दोषी छै, और औरत खाली घर में बैस कऽ मर्द के ऊपर में इल्जाम लगबैत रहतै कि मर्दे दोषी छै, अपन कोनो गलती नहि। जखन मोन भेल भेग उठेलहुँ आ नैहर चलि गेलहुँ, नहि भेल तऽ कहलक हमरा कोनो रिश्ता नहि यऽ। अरे रिश्ता एना नहि होइ छै, विश्वास के डोर पर में रिश्ता टिकै छै, एक दोसर पर विश्वास करऽ पड़ै छै, एक दोसर के समझऽ पड़ै छै, तब जाकऽ रिश्ता चलै छै, ओना नहि। दाई पाहुन सही बात कहि रहल छथुन। अरे अखन तो किछु नहि भेलो है, अखन तो तू अपन घर बसाला बसाला खुशी खुशी, नहीं अपना बारे में तो ई बेटा के बारे में सोच बाबू, बेटा के बारे में सोच। हाँ, जे बेले जे बेले ओहि बात के पीछे जो आ चल अपना जब सब गोटा इकट्ठे लब कते नीक लगते। आय देखै छी पप्पा लते, हम लबै, तू लबी, आ जब सब गोटा एक क्षण लबै तऽ और मन नीक लगे लगते। आय खुशी खुशी परिवार अपन चले लगते। ताहि दुआरे मम्मी जो पप्पा छै गलती मान ले आ चल सब गोटा एक ठाम चल ल। सही बात कहलिए यहाँ। आइ जाकर हमरा समझ में आयल कि हम कते स्वार्थी छलिए, हर हमेशा अपने बारे में सोचलिए, अपने बारे में न अहाँके समझली न अहाँके बुझली, बस अहाँ पे इल्जाम लगबैत रहली। सही न कहलिए, ओते बाप का कमाई छली केकरा ला? अपन कनिया लाना, अपन बाले बच्चा लाना। हाँ तब हम अहाँ के रंग के बात कहै छली कि हमरा समय नहीं देहा। अगर एते बात अहाँ, अगर एते बात अहाँ अगर पहले बुझ गेल रहितियै तऽ आइ हम अपना बेटा सँ अलग नहि रहितहुँ। जे अहाँ के बिना एक पल हम जी नहि सकै छलहुँ से आइ 5 साल सँ अहाँ सँ अलग छलहुँ, ओहि बेटा सँ ही अलग छलहुँ जे बेटा के खातिर कहियो हम राति दिन कमाइ छलहुँ, जे बेटा के छठिहार में हम कते धूमधाम सँ भोज केलहुँ, ओहि बेटा सँ अहाँ हमरा अलग कऽ देलहुँ। ओहि बेटा सँ समझलहुँ अहाँ, लेकिन बहुत देर कऽ देलहुँ, बहुत देर। जाने अनजाने में जे भी गलती हमरा से भेल माफ कर दियो, आइ के बाद एहन कहियो नहीं होते। माफी केला सँ, माफी केला सँ ओकर बचपन वापस तऽ नहि आबि जेतै। आयु कतेक अपना बाप हेतै, बाप के जीवैत में कते बाप ले आइ व्याकुल भेलै, कतेक लोक के ओकरा ताना बाना सहऽ पड़लै सिर्फ हमरा और अहाँ के वजह सँ। अपना स्वार्थ के बारे में नहीं सोचबाक चाही। जब धिया पुता भऽ जाए तऽ गार्जियन के बालो बच्चा के बारे में सोचबाक चाही जे अगर हम दुनू लड़ि रहल छियै एकर लड़ाई के परिणाम बच्चा के की हेतै, और गार्जियन के लड़ाई के परिणाम बाल बच्चा के भुगतऽ पड़ै छै। चलू देर से सही, लेकिन आब समझ तऽ गेलहुँ अहाँके ओ घर इंतजार कऽ रहल यऽ, ओ घर अहाँके इंतजार करैया। पप्पा हम उ सब नहीं जानी, अब अहाँ दुनू गोटा एक संग मिललिए हन तऽ गल्लो मिल के हमरा देखाइए दिया तब बुझब। हाँ चलू ये आब अपना सब पप्पा मम्मी मिल गेलै, सब गोटा एकटा भऽ गेलिए। नाम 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 ये। दर्शक बंधु, जेनाहिते हम सब मिल गेलियै तेनाहिते अहूँ सब मिल जाउ। अक्सर घर में छोटा छोटा बात लऽ कऽ परिवार के साथ में लड़ाई झगड़ा भऽ जाइ छै और एकर परिणाम एहन होइ छै कि बरसों बरस के लेल दुनू अलग भऽ जाइ छै। लेकिन पता यऽ माता पिता के लड़ाई में एहि गलती के परिणाम बच्चा के भुगतऽ पड़ै छै। ताहि दुआरे एहन कखनो समय नहि आबऽ दियौ बच्चा के एकर परिणाम भुगतऽ पड़ै। जेनाहिते हम सब मिल गेलहुँ तेनाहिते अहूँ सब मिलल रहू, अहूँ सब एक साथ मिलजुल कऽ रहू, कखनो लड़ाई झगड़ा घरमे नहि करब। जे गलती हम सब केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि दोहरायब। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, Facebook page A M film production के फॉलो करू। फेर मिलब नया वीडियो के साथ, तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।